ये कतऽ छियै सुनै छियै? जल्दी खाना लऽ कऽ आउ, भट्ठा पर जेबै, लेट भऽ रहल छै। रुकू ने, 10 मिनट लऽ कऽ आबै छी। एहि मौगी के चक्कर में सब दिन लेट भऽ जाइ छै। कहीं जेबै भट्ठा पर आ मालिक भगा देतै तऽ घर में बैठ के जेना लगै छै खिबैत रहतै। आ तऽ पेट में आगि लगल ये ना तऽ जाउ अनरे खा लेब, आ चिचियाउ कनि कम। अच्छा ठीक छै, बनाउ जल्दी। जा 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 जा, आ तऽ 10 मिनट भऽ गेलै, अहाँ खाना के जगह सिलेंडर लऽ के एलियै हन। जे बुझा साबुन सा बाप का करे देखो ना, गाय से गेल तऽ कथी लऽ के अयबो? हे भगवान, आब भुखले पेट जाय पड़तै काम करे ले गैस के चक्कर में। भुखले पेट किया जेबै काम करे ला? माथा पर लिया गैस आ भरा के लऽ के आउ, खाना बना के दै छी खाय ले। गैस भरबै ला? हम कोन बाप ले जेबै गैस भरबै ला? गैस मिलै छै तऽ जेबै भरबै ला। जा, हमरा तऽ पते नहि छै जकर बाप गैस बेचै छै, हमर मन एजेंसी पर से गैस लाबै छै। ए बहिनचोद, बाप पर नहि जाय के, अखने मारि भए जायत। जा, मारि किया हेतै? अहीं ने कहले जे हम बाप लग से लबै गैस भरा के, आ मारे करबै तऽ अहाँ से कोनो हम कम छियै? या तऽ फरिया लै छियै। रो बहिनचोद, एना किया बजै छियै? वैसे आप जा सकते हैं बाप के ऊपर, आप लेडीज ना है। भैया, भैया हो। की भेलो रे? भैया, कथी लए एते झगड़ा करै छको? हमरा अंगना तक आवाज जाइ छै। भैया, ओकरा से की पूछै छै? हमरा से पूछू ना। गैस खत्म भऽ गेलै, कहै छै भरा के लावा जले तऽ नहि जाइ। इसका गारंटी हम नहीं ले सकते हैं। जा, तू क्या ना बजै छी रे? हो भैया, हमरा अपने अंगना में 4 दिन से गैस खत्म छ। या हम सब नहीं बुझै छै। गैस भरा के लगा तऽ खाना बना के देब, आ नहि तऽ भूखले सुखाइत रहू। ये भौजी, भैया कहै छै गैस नहि, गैस मिले कतऽ छै? जा, अहाँ के पता नहीं है गैस कतऽ मिले छै? हुनका बाप के एजेंसी में। भैया, बड़का पा कहिया गैस के एजेंसी खोलल का? आइ रो, तोरा एते दिन से पता नहीं छौ? एते दिन से जे गैस भरबै छी से कतऽ से भरबै छी? अच्छा, ई सिसवायर वाला इंडियन गैस एजेंसी बड़के पा के छलै? जा, हमरा तऽ पते नहि छलै भैया। हो रो भाई, तू पहिले से पागल रही कि आइ काल्हि में पागल भी रो? तू आइ मोगी जकाँ बता वाला बात करै छी, मारैत मारैत चरसा फाड़ि देबो हम। अच्छा, तू एजेंसी बड़का पा के नहि छियै? लगे तू मारे खा के मानबी रो। यौ, अहाँ दुनू कुत्ता जकाँ झाँझा करबै कि गैसो भरा के लबबै? अच्छा ठीक छै, आबै छै पता केने एजेंसी पर से। चल रे चल। ओ भैया, अखन तक 4 गो एजेंसी घुमलिए हन। आ सब सार सब सिलेंडर के जगह गोइठे चिपरी रखना छै। चल, तू देखै छै भगवान कृपा से केनाहितो के मिल जाए। चल चल चल। भैया, बड़ा महंगा एजेंसी बुझाइ छै। हाँ, महंगा तऽ लगै छै। चल, बुझै छियै, देखै छियै। अगर आइ सिलेंडर नहि मिललो तऽ उजका देहाड़ी गेलै से अलग आ मौगी से बात सुनब से अलग, बुझली? 4 दिन से तऽ हमरो घर पर गैस नहि छै। चल, बुझै छै, जे हेतै से लाइए लेबै। सर, एगो सिलेंडर दियौ तऽ। ई सब जे लाइन में लगल छै तो चुतिया देखाइ छौ? पहिले लाइन में लग। सर, पहिले हमरा दऽ दिअ ने, मौगी से हम 10 गो गाड़ी सुनि के आयल छियै। हमरो घर पर 4 दिन से गैस नहीं छै। ज्यादा छौ पाँच करेगा रे, दुनू के लाइन में लगा ता। ए, चल लाइन में लगता। सर, बिना लाइन के नहीं हेतै। फेर तू बजमा, लाइन में गेला कि नहीं गेला? सर, हम का कर देने, पहले हमरा दिया ना। ए, अगर गैस दी जो। चल चल सरिया। अरे मैं दौड़ कर चल, तोरा बुते उठता रे, तोरा बुते उठ जेतो गैस। तू गैस के बात करे छ, तू कहबक तोरा बहुआ के उठा के आनि लेब। अरे भाई, लाइन में नहीं लगबी तऽ काल्हि साँझ में मिलतो। चल लाइन में। मारबो से कोनी राते तोड़ देबो। पीछा चल, पीछा चल। मैं गाली नहीं दे सकता। रे, तोर कौल का डेट से तू जो। ठीक है छे। जो जो। सर, दूगो सिलेंडर दियौ तऽ। सिलेंडर? जी सर। रे, एजेंसी बंद कर, गैस खत्म भ गेलै। खत्म भ गेलै? हाँ। ए सर, दए दियौ, दूगो सिलेंडर चाही बस। नहीं, सर। नहीं, देखै नहीं छी एजेंसी बंद भ। सर, एगो सिलेंडर दऽ दिअ ने कहुना कऽ। नहीं नहीं, सिलेंडर नहीं छौ। ए, तू रुक ना, पहिले एगो हमरा लिअ दे ना। सर, एके गो दए दिअ ने। नहीं कने नहीं नहीं नहीं। सर, मौगी सिलेंडर सर खत्म भ गेल छै। सर, मौगी से रोज गैर बात सुनै छै, ओजका देहाड़ियो गेलै। छैहे नहीं तऽ हम तऽ कतऽ से दियौ? अच्छा, ई सब छोड़ू सर, ब्लैक में दऽ दियौ। ब्लैक में लेबी ना? हाँ, लेबै। दऽ दियौ सर। लेबी तू ब्लैक में? हाँ सर, लेबै। 10,000 के एगो सिलेंडर छै। चल भाई, से बढ़िया दुनू भाई गाछी से झरना आनि के देबै, झरने पर खाना बनेते। भैया, एगो चिपरी एजेंसी खुलले हन। गोइठा चिपरी वाला? हाँ। चल चल चल। चल। ओते लए लै छी, चल। वकील के छौ? चिपड़ी। कार्ड लौने छी? ऑनलाइन करने छी। सर, कनी चेक करियौ तऽ। की नाम छौ बुआ? प्रियेश कुमार। हाँ, प्रियेश कुमार, एगो छौ ना चिपरी? हाँ। हाँ, एगो चिपरी छै, दियौ मुंशी साहब। की नाम छौ बुआ? अमन कुमार। कार्ड कहाँ छौ? ऑनलाइन करने छी। तऽ सर, चेक करियौ तऽ कनी। रे, तू तो एक बार और ऑनलाइन किया था ना रे, फिर से आ गया, देख रहे हैं। आदमी कितना गोइठा देंगे तो दूसरा आदमी का लेगा? आप नहीं जानते हैं, जितना खपत होगा उतना अपने लोग का अच्छा है ना जी। अच्छा है, मगर दूसरा आदमी मर जाएगा तो बैगन। भोकले। उसका गारंटी हम थोड़ी लेकर रखे हैं, सरकार लेकर रखा है उसका गारंटी। हाँ है, ऑनलाइन दे दीजिए, एक दीजिए, जल्दी दे दिए। हेलो, गेलो रे, कल ने के लिए आया रे? गोइठा। ऑनलाइन किया है? हाँ। सर चेक करिए तो थोड़ा। सर कनी जल्दी करू ना, घर पर दूगो छोटका बउआ छै। रुकिए रुकिए, दूध पिए ला काने देते, कनी जल्दी करू ना सर। रुकिए ना, बहुत धर आए हैं आप। कनी हमरा दे दिए ना पहले, दुइये गो गोइठा लेबो। अच्छा रुकिए, क्या नाम है बुआ? प्रियांशु कुमार। सर चेक करिए थोड़ा। हाँ देख रहे हैं कितना अच्छा है। हम हम तो तो कहते कह कि रहे हैं, हम तो कह रहे हैं ऑफिस में ले जाके दे दीजिए 4-5 गो। अबे साले, क्या अच्छा। हम करते इसका जगह हम लगा लेते हैं। ठीक है, आप नजर पे लीजिए तब तक हम उसका। हाँ, क्या था तुम्हारा ऑनलाइन? चिपरी। क्या नाम था रे? प्रियांशु कुमार। हाँ हाँ, एक चिपरी है, दे दीजिए। सुनिए ना, आपका क्या था? बैगन। दूगो गोइठा। गोईठा? जी सर। पेमेंट ऑनलाइन मारे हैं? हाँ सर। किसके नाम से है? सर हमार बड़का बेटा किया ना ऑनलाइन। तो आपका बड़का बेटा किया है? जी सर। आपका नाम क्या है? सुशीला देवी। क्या बात कर रहे हैं? सर दीजिए ना। सर एगो बात कहू? क्या? लेकिन अहूँ से बड़का भोसड़ी वाला छियै। अरे ऐसा नहीं है, देखना पड़ता है। वाह क्या मुस्कुराहट है, जैसे मुंह में लिया हो आज ही। दीजिए ना सर। रुकिए ना। लीजिए, आपका हो गया है, पेमेंट भी हो गया आपका। लीजिए। अबे साले, ऐसा मत छुइयो, नहीं तो हम 4-5 गो और दे देंगे। क्या बात कर रहे हैं? हम भी है, हम भी है यहाँ पर। ए, तुम्हारा भी लगा देंगे बाद में जुगाड़। कौन अपना लोग का धंधा तो अभी चल ही रहा है अच्छा से। है उतना तू टेंशन लेता है रे? ठीक है, ऐसे कलाट कोलाट पर कोई तकता नहीं है। सर ये चिपरी हमरा दऽ दिअ। सर 5 गो गोइठा हमरा दऽ दिअ, हम लऽ जाइ छी। हाँ, ऐसे कैसे दे देंगे? पाँचू का पाँचू धास देंगे। ये छत्ता वाला सर, हम आपसे थोड़ी बात कर रहे हैं, हम सर से बात कर रहे हैं, आप चुप रहिए। ऐसे कैसे चुप रहेंगे? ये सर मेरे ऊपर पर है, हम इनके ऊपर पर है, ये सबसे पीछे है। तब तो सर ये सबसे बेसी फायदा में होगा। ऐसे कैसे फायदा में? हम काम करते करते कार फट जाता है, बोल रहे फायदा में हम। अरे मुनीम जी, ऐसे बात नहीं किया जाता है। और देख ले रहा है कैसे बोल रहे हैं। अरे छोड़िए ना, नया कस्टमर है, उनसे प्यार से बात किया जाता है, प्यार से। सर क्या आप रहने दीजिए, हम प्यार से बात करते हैं। क्या बात कर रहे हैं? अच्छा ठीक है, प्यार से तुम बात कर लो। बउआ, गोइठा लेबे खातिर पहिले ऑनलाइन करऽ पड़ै छै, ताहिके बाद मैसेज आबै छै, आ ताहिके बाद हमरा के गोइठा दै छियै। रे साला, तुमको बोला था समझाने के लिए कि जाके गोदी में बैठो, ऐसा चप्पल जो मारेंगे ना भैया हम। आओ यहाँ पे। साला के दिमागे नहीं काम करता है। सर आप ही ने बोले थे प्यार से समझाने के लिए। अबे साले, अगर कुछ भी कहिए सर, बैठने में मजा आ रहा था। वाह क्या मुस्कुराहट है। जा रहा था। रे साला, अतः की करै छी? एली चिपरी गोइठा ले ले कि पैर दुलार करे, कतौ जाके गैर रोपि दै छै। चल। वाह क्या मुस्कुराहट है, जैसे मुंह में लिया हो आज ही। रे साला, ड्यूटी कर रहे हैं, क्या कर रहे तू? ऐसे में बिजनेस चलेगा? ए, क्या लाना है? बैगन। चिपरी लेना है सर। काट कहाँ है? काट लो। कार्ड? कार्ड? चिपरी में कौन कार्ड लगे छे? अरे चिपड़ी लेने के लिए चिपड़ी कार्ड बनाना पड़ता है, और गोइठा लेने के लिए गोइठा कार्ड बनाना पड़ता है। आप सबको मालूम नहीं है? सर हम वो सब नहीं जानते हैं, हमको वैसे ही चाहिए चिपरी। क्या गो रुपया लीजिएगा बोलिए? 4 गो लीजिएगा, 5 गो, सब दे दीजिए। ए, तुमको 4-5 रुपया का सामान दिखता है, वो 1000 का एक पीस मिलता है। सोना है बाबू, सोना। ए सर, क्या बात कर रहे हैं? हम लोग के गांव में तो रोड पर ऐसे ही पड़ा रहता है, आप 1000 में देंगे एक पीस। अच्छा बाबू, अब जाके देखो आदमियों को गोबर ना मिली। ये सब बात छोड़ू छत्ता वाला सर, हम घर से मौगी से 10 गो बात सुन के आयल छी, आ एक दिन के देहाड़ुओ छोड़ के आयल छी। जे जे 100-200 रुपया लेबे से लिया, गोइठा दो दिया पूरा हमरा। की रे बुआ? हाँ हाँ, इसका गारंटी हम नहीं ले सकते हैं, इसका जिम्मेदार नरेंद्र मोदी है, जाके नरेंद्र मोदी से फरियाइए। ए, वो सब बात छोड़ो। ए बाबू, अगर लेना है एक पीस का 1000 रुपया लगेगा, उससे पहले कार्ड बनाना पड़ेगा और कार्ड का भी 500 रुपया लगेगा। भाई चल, ने आधार कार्ड ला के लिए नहीं कुछ कार्ड छी, चल की करबे चल। ए भाई सुनो, उधर ब्लैक से लेना है, ब्लैक से। नहीं नहीं सर, छत्ता वाला करिया सर से नहीं ले। हमारे कहने का मतलब ब्लैक से करिया नहीं यार, हमारे कहने का मतलब साइड से लेना है, साइड से। ले ले ले, 2-4 गो ले ले चल। ए, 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 देखो, उसका कहने का मतलब है क्या? कि तुम्हारे पास तो अभी कार्ड नहीं है। जी नहीं सर। नहीं सर। हाँ, तो जैसे गैस नहीं ब्लैक से मिलता है, हाँ, जी, उसी जी। तरह हम लोग गोईठा भी ब्लैक से बेचते हैं। एक पीस का 1500 रुपया लगेगा, लेना है? 1500 रुपया? हाँ, कार्ड नहीं बनाना पड़ेगा। की करबी, एते महंगा छै, नहीं होय वाला है। मौगी से रोज रोज गारि सुनबे करे छी गैस के चक्कर में। हमरो घर में 4 दिन से पत्ता और लगा खाना बने क्या बात कर रहे हैं? नहीं होय वाला छै अपना आर के जिंदगी। अरे यार, एक गोईठा पे 15 दिन खाना बनता है। क्या बात कर रहे हैं? 15 दिन? दियो सर 3000 रुपया के दियो तो। हमरो 4000 के दियो। लेकिन पेमेंट अभी करना पड़ेगा, वो भी ऑनलाइन। अरे सर घर जाके दे देब ना। अरे घर जाके हम थोड़ी पहचानते हैं। सर हम बाबा के नहीं चिन्है छियै। अरे तू बुधना के पोता है। हाँ सर हम बुझलियै करिया के कतौ देखने छियै। हाँ कोनो एजेंसी में काम करै छलै। हाँ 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 तू चिपरी एजेंसी में कहिया से करऽ लगलक हो? बौआ जिया से गैस एजेंसी बंद भ गेलै ना, तहिया से चिपरी एजेंसी में काम करै छियै। अच्छा ठीक छै, हम लए लै छियै तीन तीन गो ले, तीन। एगो एगो और ले। ए ए बाबू रे हे दो। जा दे हमर बाबा जा दे, ले, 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 देंगे भाई। ए, हेलो। ए ए ए ए, सुनो, ए धंधा में कोई रिश्तेदारी नहीं, नाम लिखो जल्दी। सर एक और नाम क्या था? ए, लिख दो ना बुधना के पोता, हम समझ जाएंगे। बुधना का पोता तो एक का नाम था ना, एक का क्या नाम था? रे साला वो फंसा दिया रे अपने साला धंधा में के जमीन पे मजाक कर रहे, साला जमीन पे धंधा कर रहे थे।